नक्शा बहुत दिन के बाद निकालिए कनि ठकुआ के देखेबै ओ छोरा कतऽ रहै छै नहि देखे नहि रहै छै। हमरो आँखो नहि सुझैया कथी करबै नहि करबै। ठकुआ रे हाँ कथी कथी देखै छी गो? देखी न अपन खेत। हाँ अपन खेत के नक्शा है। खेत ओहि में रहते, खेत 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 में है नक्शा रहे छै रो। नक्शा? हाँ कौन कौन खेत हो कौन कौन साइड में अपन खेत हो से और रहे छै नक्शा, ओकरा नक्शा कहै छै। अतिया बैठ, हम तो बूढ़ भ गेली बुझली ने। हाँ तोरा नहीं समझेबो। हाँ तो खेत कोई कोई ल जेतो ठाइर पाबी करो। हाँ नीचे अपन कितना नंबर कते 52 53 ओइ के बाद कथी है रो उस साइड में 2 11 हो कथी। हाँ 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 वह हो रो। ई और समझबी ना। हाँ तो हम मर जेब ना। हाँ तो तोरा याद रहतो बुझली ना। हाँ वो याद करके हम कथी करबे गे? हम मरबो तो तोहर नाम में जेतो जमीन बुझली ना। जमीन? हाँ हमर नाम में चलि जेतै, तू मरबी त ककर नाम में जेते हैं? कुछो नहीं बुझे छोड़ा। ई सब कथी छौ कोठली कोठली वाला? खेत है रो। खेत? हाँ हाँ कोन को खेत है त ओइ में कना धान रोपेते? ओइ जने रो तू तो बुझबे नहीं करे छी। ओइ में धान रोपते फाटे जेते त उ कना के खेत भेलै? खेत है खेत में कथी करै तू? बेटा के कितना नंबर देखबै छी खेत के? तो देखै छी त कथी कहै छी? अरे सुन न कथी कहने छलियौ हम? कथी करी अने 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 कथी कहने छलियौ? बिसरल छी बिसरल छी बिसरल छी। Mobile mobile mobile? हाँ मोबाइल लेबी? हाँ नहीं झिपटा लेबे। पुरनका लेबी त नहीं हेतौ। पुरनका बच्चे बच्चा पुरनका त खेलाबे हम। लबका के बहुते दाम के ना हमरा चाहिए त चाहिए लबका के बहुते दाम के छै की। हौ हे सेकेंड हैंड मोबाइल एकदम बढ़िया रहै छै आ लबका ने टोटे खत्म भ जेतौ। बढ़िया से हमरा लबका चाहिए त लबका चाहिए बुझली ना। हेते हेते ना ठीक है ठीक है। हां हमरा चाहिए त चाहिए लबका सब बुझो। है ठीक है ठीक है हम लाइब दो लाइब दो लबके लाइब दो तू चिंता नहीं कर। कथी के गुदुर फुदुर है रो? कथी के गुदुर फुदुर है? दुनू प्राणी में गप सप करे छियै बाबू। कथी के गुदुर फुसुर हेते? जोर बोलै छौ आइंदी है बुझली ना। हेते हेते लाइब दै छियौ। ए बौआ फेकुआ। हां रो हे बौआ उ काकी जे छौ अपन पड़ोसनी हे तेकरा बेटा बड़ नीक छै मोबाइल लाबि देने से हमरो बड़ मन लगी। हमहूँ कहियो केकरो केकरो आ तोरे फोन करबो हम अपन नहीं रे से रे बौआ हे हमरे एकटा मोबाइल लाबि देने 2-3 हजार। आ बूढ़ में तू चला के कथी करबी मोबाइल? है है खराब भ जेतौ बूढ़ में देखबी त सपै बसनी मोबाइल टाइम लेतौ। हरो तोरा त कुछो कहै छियौ ने हमरा त बेटो जन्मेला साफल शायद कहियो नहीं हेतै। हे ठीक है लाइब दो तू साफल साफल कुछो नहीं हेतौ तोरा। बटम वाला मोबाइल लाइब दो तोरा। बटम वाला? त कथी वाला? शीशा वाला। हमर लग पैसा फोड़े है कि हमर जेबी में अपने चल जावे है पैसा। हरो त सुन ने त कोनो त लाइब देबही ने। हां त से त नहीं बिसरिया हमरा लाइब। ठीक है ठीक है दो दो तो हमरा मूड खराब नहीं करे। ए बुढ़िया कते गुदुर फुदुर है फेर इनो? ये कुछो ने कथी गुदुर फुसुर करबै? कोई बजी कुछो त ई बुढ़वा मुनसा चट सिना में टोन दे नहीं वही लागना हम पर से मोब धन का जब दूरा दरला में बैठबै त नहीं है। ए रौद लगे नहीं देखै छियै? रौद लगै छै आब या त बेटी पुतोह ना जनवनी बैठब कत जेतै? कत जेबै छौरो आ कनियो जे बजै त ई चट सिना टोन द देतै। छौरा के खेत जगह देखबै छलियै? जगह देखबै छलियै जगह त जाउ ने दुआर धुरकी में बैठ के देखा अंगना में कहू देखे त बेटी पुतोह लग आ कोई बजे की चट सिना दही में सही लगा देतौ। वो मत कतौ जेबै त हल्ला उठबैत रहतौ कतौ बैठबै त हल्ला उठबैत रहतै बुढ़िया दिमाग खराब। मोबाइल त छै बड़ी बढ़िया बड़ी चाकर के फोटो कते सफाई अबैये हमर घरवाली त खुश भ जेतै। आ की जानो जेतै से हमर घरवाली कि नया मोबाइल छी कि पुरनका मोबाइल छी? सेकेंड हैंड मोबाइल किन ले 5000 में। मैयो भी आ लेतै हमर घर बाजू भिया लेते मोबाइल के दुनू के काम चल जते एकटा मोबाइल से। हेलो बा हाँ या या गीतो बाजे हेलो हेलो एक पले कल हीरो देखना मोबाइल बाजे हेरो गो बाबू गो लग दे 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 चौसा कहे के एकदम देख बंद कर दल के कैला त बाजे है त काथी तू चल बाजे है ना कते निक बाजे है त घमा पो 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 बांसुरी पर छले। हां ओ गे मोय गे मोय न चुप न बाबू या बुढ़िया देखते त हां ते घरा 10 हाथ उछरत उ बड़ी निक बजे हे लबका मोबाइल किन देन छौ 10,000 में। 10,000 में? हां 10,000 में ओइसे बड़का नहीं भेटलो तोरा। हला सुन न कथि के तू मइयो के छुबै ला the they कखुन तो कखुन ए कहै छै जे कथि छै हम लड़ू बात ने फिरम ने हम छुबे दै छै देखे त देबे न करबे छुबे दै छै ओकरा। हे रे तू तो तू ओकर पुतोह छी ने है पुतोह छी छी की हम कहि ओकरा हम ओकरा हम मोबाइल दाम छुबे ला देखी आइ एकर तू छुबा the देबे त कते तो जखन तू भात भनसा करबिही तखनु मैं छुबा the they कया देब से हमरा त सेल्फी खिचल टिकटॉक बनायल छुटिए न दे ओकरा हम छुबे दाम कहै छै जे हे फोटो खिचा न देखै छी लोक सब के दुनू प्राणी फोटो खिचा खिचा के कथि टिकटॉक में दैत रहै छै फेसबुक में हल्ला त खिचा न अपनो रखे। हां हे तेना शाहरुख खान या काजल ये करबा को हमरा हमर या मारा दे। हां ले खिच गमाय गमाय रे कर या लो कर मोबाइल फोड़े वाला ओरा रे मार छा। हां ले गमाय गमाय नीचा ले ना नीचा ताकना रे भरा। हां गला गला छलियै हम ला कहै कथि कान छै गे बुढ़िया तू कहने छलियै हम मोबाइल लाइव देला गई म्या आरो फोने लाइव देली गमाय गमाय जा हमरा हमरा मोबाइल चाहिए त हम कहने छलियै मोबाइल चाहिए देबो ई मोबाइल से ए फोटो त खिचा दे कनी रो करा देबो फोटो खिचैला के बुढ़िया तोरा चले के ढंग छा हमर से मोबाइल ले लिए गई म्या हमरा खान चले के ढंग नै छै तोरा टा लूर छौ का हमरा नै छै लूर। हां त कल की मोबाइल है त तू चल जा हमरा मोबाइल कथि ला देबो से मोबाइल गए रे नै कहै छलियै बुआ हमरा मोबाइल लाइव दिया रे कहियो गे मम्मी लाइव देबो। हां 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 त कथि ला तोर भनसा हैं कोन छै लाइव देबो त तोर भनसा कथि ला कर छै है गे के बुढ़िया हमरा मोबाइल चाहिए ना चाहिए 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 ना चाहिए मोबाइल दे है ना कनी मोबाइल छोड़ कथि हमने कान छल मोबाइल अंदर तोरा हम कहने छलियै रे बुआ के तू बाबू कहिया कान छल त पूछी त छौरा से नै कहने छलियै रे बौआ रे नै कहने छलियै मोबाइल लाबे ला र त कहलकै हां गे लाइव देबो मैया साँझ के त आब लाइव देलकै त आब उ उ कान छल हमरा टिकटॉक बनेबै मोबाइल गाना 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 ककर नै आइन देन छी मोबाइल ककर नै आइन देन छी मोबाइल है गे सुन न दुनू गोरा के लिए लाइव दे छौ दुनू गोरा मिल के चला ले ना हम हमरा त चाहिए त चाहिए हमरा असगर मोबाइल हमरा कोई नै छुबे के चाहिए उ मोबाइल गई म्या या कहने कोई नै छुबक चाहिए हम कहने छलियै से नै भेलै ए तू बूढ़ छी पुतहुआ के the they तोरा बटम वाला लाइव दे। हां कथि ला हम देबो पुतहुआ के मोबाइल से हम नै देबो गई म्या गई म्या लोक कर के देखै छी टिकटॉक बनबत से हमरो गई म्या हां गई तोरा टिकटॉक टिकटॉक बनेबे त गई टिकटॉक नै बना त कथि के साइड से टिकटॉक तोरे बाप भाई की के लाइव देलकौ हमरा बेटा लाइव देलक ए बाप बाप ने करके बुढ़िया हमरा से आइन देलकै गे गई हमरो बेटा आइन देलकै चाहिए त चाहिए मोबाइल जल्दी जल्दी चल त है मोबाइल नै देबो कपड़ा बिहान के लाइव देबो चाहिए त चाहिए हमरा मोबाइल कथि हेलो हेलो सुन हम कथि कहै छु हे अखनी बुढ़िया नै देतो मोबाइल। हां हे बुढ़िया के एक रता छोड़ दे बुढ़िया के तो बैठते सुतते ना हम मोबाइल छोड़ देते तखन मोबाइल चोरा ले। हां आ तू पूरा the देबो आ तू तब बुढ़िया के नै देख दे मोबाइल तोरे तोरे चलबैत रहे सब कुछ बुझली कि नै। हां बुढ़िया चला ले खम के एक क्षण में चम चम ने सटके गेलो त फेर की ये ये नै सुनै छी कोनी गेल ये ये गई म्या बुढ़बो कथा बैठल रहै छै सुनबो नै करैत रहै छै कथि भेलै ये ये बौआ के जे कहने छै से देखियौ ने मोबाइल लाइव देलकै से हे देखियौ कनि बचबियौ ने गीत। हां गीत बजै है ये देखियौ ये गई म्या गई म्या जा गीत गाते ना ठुमका चलो लगे बुढ़िया। कते बढ़िया नाचे छली त बुढ़िया त हेलो आइ आबो धैया छौरा के आइ तोरा हम आइ देखबो ला हमर मोबाइल गई म्या गई म्या हेलो रे यहाँ तू मोबाइल लाइक देबी हमरा आइ आइ कथि कहली कथि दुनु गोरा के लाइक देब छिया पूरा भ गेलो नाचल गावला हमर बोहरिया हम दुनु प्राणी नचबै कब हां हेलो ये कइटा मोबाइल ओहो चलेतै हमहु चलेबै हेलो नहीं लाइक के दे के छलो मन त तू कथि ला कहली जे मोबाइल लाइक देबो अ त नहीं तू त हरबा हे तारा बेसी छुथवा छुथवा ने कहे बाप के कहने ला बोला हां बहु के लाइक देली तो हमर बाप के बहु तू त बाप के कहने लाइक देला अरे ने बहुया जनमेल कौरा देखी ने हां हां ए तोहर बेटा जी जमा के पैसा भर के ओते टा के लियो दुख सु करके त आइ हम कहबै से के अरे छी हरबा ये भैया ये भैया कथि बजली फेर बस त कथि बजली फेर बस ये भैया कथि कोन मुंह से कहली अपन से कहली पढ़लियो ना हां पढ़लियो ना राजा देखलियै अखनी त यहाँ यही ठिना छियै हैं और दोसर घरी क गई म्या गई म्या दोसर के बेटो नहीं है बात गई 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 म्या गई तोहर बेटा छै त एकरा स्या छियै हमने हैं स्या छियै हमने पूरा त हम कहै नै छी ओकर से त हैं त तू फेर कले दूजा भाव करै छी हां त बाबू के कहे आ दुनु के जा रे कमर हिलाई के बाजार के त बाजार अपना सब ए कनी लावा ना नहीं जा केना करे रो ये हमर बात सुनु कथि भेलै आइ हमरा उ सिहबै छै ने साल के घर के जते धान दौनी करा के रखै छै चल मुनसा सब धान बेचबै आ 30 40 हजार के बौआ लागो नै छै लागो नै छै देखी केना केना करे निर्लज्ज जा सब दुनु के बुढ़ा बुढ़िया ना अना अना करके नाच छली से लाज नै हम तो कोन लाज बे लाज नै छौ लागे अखन तक पड़ल छौ बूढ़ भए गेल तक जवानी निकल ये हम कथि कहै छी अहाँ के कथि चलू घर के धान सब बेचबै आ ओइसे नीक मोबाइल नै लागल ये त हमहु बाप के बेटी चलू अखन धान निकालबै आ बेचबै गए तू धान बेचबी त हम खइहे सुथनी पो के मुंह नाचत रह मोबाइल नाचत रह चल ले चल नाचत रह चल my के my कना चीज चल गेलै बुढ़ा बुढ़िया अपना के डारे कमर हिलाई चलै से तखन हाय ना अखन हम लोग हिलाय लागली ता हां ये बीच में धावा दे ले धावा दे छोड़ दे बेचे धै ना आ अपनो के जाके जो कथि खेबा ओकरो कथि खेता ओकरा मोबाइल कुछ के रहि जते हेलो तू घर जो बुझली कि ना के ताल हम मोबाइल रखले रही छी कथि ले ई मोबाइल अपने हमरा बेकार भ गेलैया तोरा सब के कहै छौ मिल मिल के चला मिल मिल के तोरा के छिना छिनी छिना छिनी कर छी जाइ छी तैसे हम ई मोबाइल फिरा देबै जाइ छी कथि दिन त आब उ बुढ़ा बुढ़िया त अपन बेच के किनते ना है त बेच के धान किनतो त खेबे कथि हलुआ खेबा दे जल्दी हमरा मोबाइल कल कल त तोरा मोबाइल लौ नहीं मिलतो मोबाइल त बुझली कि ना के दे मोबाइल हां त पहिने तू घर नीचे बा मोबाइल जब तक ई मोबाइल रहते घर में तब तक कहीं ना खटपट खटपट होइत रहते। यहाँ छियै काल हमर घर के यहाँ मोबाइल ई मोबाइल भेलै काल हमर घर में उठले बाबा। चल तू जते सियाल से तोरा हम ओते पुगा देबौ ने रहते बाँस ने बजते बसी दिमाग खराब कर।